नमस्कार, स्वागत अछि अहाँ सबके विनय कर्ण यूट्यूब चैनल आ फेसबुक पेज पर। जँ अखन तक अहाँ सब एहि चैनल के यूट्यूब में सब्सक्राइब नहीं केने छी तो जल्दी से जाके यूट्यूब में सब्सक्राइब करी आ फेसबुक में जाके फॉलो करी। हम अहाँ सबके देखा रहल छी कोविड-19 कोरोना वायरस के कहर के कारण राजविराज में लॉकडाउन के अवस्था, देश आ दुनिया में बहुतो जगह लॉकडाउन के अवस्था अछि। आ एहि लॉकडाउन के अवस्था में गरीब आदमी सबके जीवन में कतेक असर पड़ल अछि आ हुनका सबके दैनिक उपभोग्य वस्तु सबके कतेक अभाव अछि, एकर अवस्था ई लाइन में लागल राहत के प्राप्ति के लेल लाइन में लागल गरीब जनमानस के देख सकै छी अपने। ई लाइन में लागल जनमानस राहत पाबै के लेल अपने देख सकै छी राजविराज के मिशन कॉलेज में आयोजित राहत वितरण में सहभागी भेल अछि। कोविड-19 के रोकथाम के लेल आह्वान कयल गेल। लॉकडाउन के मार ई आदमी सब पर पड़ल अछि। एहि के कारण बहुतो आदमी सबके घर में दैनिक उपभोग्य के सर सामान दालि, चाउर, तेल, नून लगायत के बहुत सर सामान के अभाव अछि। ई राहत वितरण कार्यक्रम राजविराज के युवा सब द्वारा कयल गेल अछि। राजविराज के युवा जे पी यादव, जयप्रकाश यादव के नेतृत्व में अजय दास के सहभागिता में अपने देख सकै छी अपांग आदमी राहत लऽ रहल अछि। सबसँ बहुते अभाव अपांग गरीब एहि सबके पड़ल अछि। किनको घर में चावल नहीं, किनको घर में दालि नहीं, नून नहीं, बहुत रास अपने देख सकै छी लाइन में लागल राहत के प्रतीक्षा में अपन अपन देख सकै छी राहत वितरण। एहि युवा सबके धन्यवाद देबाक चाही जे एहन गरीबी के अवस्था में, एहन लॉकडाउन के अवस्था में एहि गरीब आदमी सबके सहयोग कऽ रहल छथि। ई युवा बहुत धन्यवाद के पात्र अछि। अपन व्यक्तिगत लगानीसँ करीब 1 लाख रुपया खर्चा कऽ कऽ जयप्रकाश यादव आ अजय दास राजविराज नगरपालिका वार्ड नंबर 8 के गरीब बस्ती सब में पीड़ित दुखी एहि आदमी सबके सहयोग कऽ रहल छथिन। हुनका एहि कार्यसँ राजविराजवासी सब बहुते खुशी। जँ अहूँ सबके राहत मदद करैके इच्छा हुए अहाँ सब हिनकासँ सम्पर्क कऽ सकै छी, जयप्रकाश जीसँ, अजय जीसँ, आ हुनका मदद कऽ सकै छी। राजविराज में आयोजित राहत वितरण कार्यक्रम अपने देख रहल छी। जँ अहाँ सबके राहत सहयोग करे के इच्छा होय, अहाँ सब स्वेच्छापूर्वक राहत वितरण कऽ सकै छी। एकर लेल जयप्रकाश यादव जी के संपर्क कऽ कऽ अहाँ सब बेसी से बेसी गरीब सबके मदद कऽ कऽ एहि दुखसँ उभरैके लेल सहयोग कऽ सकै छी। कोविड-19 के कारण लॉकडाउन भेल, पूरा देश जहिना के तहिना वएह अवस्थामे स्थिर अछि। एकर कारण सम्पूर्ण जनमानस में पड़ल प्रभाव, गौरी देवी नायक प्रभाव के कारण ककरो घर में नून नहीं, ककरो घरमे तेल नहि, श्यामा देवी ककरो दास। घरमे चाउर नहि, ककरो घरमे चूड़ा नहि। दैनिक उपभोग्य के जे वस्तु सब अछि एकर अभाव अखन देखल जाइत अछि। तहिना ई युवा सब द्वारा तुलसी मण्डल। राजविराज नगर पालिका वार्ड नंबर 8 में गरीब बस्ती सब में दैनिक उपभोग्य के सर सामान सब वितरण करैत अछि। अपने देख सकै छी एहि मणिलाल सर सामान अंतर्गत मुख्य रूप से विश्वनाथ गुप्ता। राहत वितरण के क्रम में दालि, चाउर, तेल, नून, सोयाबीन, नून देख सकै छी अपने, चाउर देख सकै छियै, मसाला, साबुन, हँ, राधा गुप्ता। साबुनो देख सकै छी अपने। अखन साबुन के बहुत आवश्यकता छै हाथ धोए खातिर। बीना देवी दास। हमहूँ आग्रह करै लए चाहब एहि चैनल मार्फत जे केओ भी एहि गरीब आदमी सबके मदद करै लए चाहै छी एहि युवा सबसँ संपर्क कयल जाय। हिनकर फोन नंबर स्क्रीन पर अपने देख सकै छियै। एहि युवा सबसँ संपर्क कयल चन्द्रेश्वर जाउ। चौधरी। ई युवा सब सेहो आह्वान केने छथिन गरीब सबके मदद करे के लेल जिनको जिनको इच्छा हुए स्वेच्छापूर्वक खुशी दान महाकल्याण अहाँ अन्नदान कऽ सकै छी, दैनिक उपभोग्य के वस्तु राजेश सब शर्मा। प्रदान कऽ सकै छी आ गरीब सबके भुखमरीसँ बचबैमे मदद कऽ सकै छी। ई महामारी के अवस्था में एउटा घरबाट बहुते पनि विकराल लिएर अवस्था गयो, अछि किनभने दुनिया भरिमे। उहाँहरूले बुझ्नुपर्ने कुरो हो कि एहि मैले आफ्नो विकराल घरबाट अवस्था लगानी गरेर सबके मैले यो सबै राहत हटाबै जुटाएको, खातिर तर यहाँ कस्तो एक दोसरके सोचाइ मदद भइदियो भने जरूरी छै। उहाँले सब वडा, दिन एहिना समय नहि नगरपालिका, रहतै। गाउँपालिकाले सहयोग गरेको छ भनेर मलाई कसैले सहयोग गरेको छैन, मैले स्वयं आफैले जुटाएको यो हो। तर हाम्रो गाउँ समुदायले के बुझाएको छ भने अहिलेको माहौल यो वडाले नगरले दिएको छ भनेर, तर यो कुनै पनि हालतमा हामीलाई एक रुपियाँ पनि सहयोग गरेको छैन, कसैले सहयोग गरेको छैन, हामीले आफै गरेका छौँ। त्यो कारणले गर्दा यो चाहिँ हजुरहरूले पनि बुझिदिनु पर्यो। उहाँको नाम चाहिँ उहाँको श्रीमान 2 वर्ष जति भयो बितेको, उहाँलाई हामीले धेरै विगत दिनमा पनि धेरै सहयोग गरेका छौँ, अहिले पनि गरियो। नाम खै जुगे? दुर्गा झा। उहाँ दुर्गा झा हुनुहुन्छ। जते भी समाज सेवी सेविक सब छियै सब सहयोग करू। हमरा आरके ई लॉकडाउन के कारण हम सब सहयोग करि रहल छी। हम सब युवा सब सब मिल कऽ एते नहि होइवला काम हमरा आरके एते सोचि समझि कऽ एते कठिनाइ करि कऽ काल्हि भरि दिन राति राति भरि जागि कऽ हमरा आरके सब सामान सब पैकिंग करि कऽ आइ गरीब सबके देख रहल छियै। अहाँ सबके हम एते रिक्वेस्ट करै छी जे अहाँ सब गरीब असहायके लेल हमरा आरके सपोर्ट करू और हमरो आरके चाहै छियै मेची देखी महाकाली सबमे सपोर्ट करै लए। और जते भी हमरा आरके साथी भाई सब छै, हमरा आरके पूर्ण सम्पूर्ण जते भी साथी सब छै सबके सपोर्ट लए कऽ हमरो आरके अखन तक एतऽ बढ़लियै और हमरा आरके चाहै छै हरेक वार्डमे ई कार्यक्रम करै लए। अहाँ सब जते भी सक्षम आदमी सब छै सब हमरा आरके सपोर्ट करू। एते एते कहै लए चाहै छी जे हमरा आरके बहुत अखनी कठिनाइमे छियै। हमरा आरके संगमे पैसा नहि पुगैत अवस्थामे फिर भी हमरा आरके एते सहयोग करलियै गरीब सबके लागि। लेकिन हम अहाँ सबके एते कहै लए चाहै छी जे अहूँ सब कनि कनि कऽ सहयोग करि देबै तऽ हमरा आरके हरेक वार्डमे ई कार्यक्रम राखि देबै, ई राहत वितरण कार्यक्रम। ताहि खातिर हम अहाँ सबके एते विनती करै छी जे प्लीज अहाँ सब हमरा आरके सहयोग करू। और देखै छियै जतऽ भी असहाय आदमी सब तऽ हमरा आरसँ सम्पर्क करू, हमरा आरसँ कॉन्टैक्ट करू। हमरा आरके एनी टाइम ओहि सबके सपोर्ट करैके लेल तैयार छियै। और एते कहै छी जे ई जेकर भी ई जे भी यूट्यूब चैनल छियै, ई यूट्यूब चैनलके एते शेयर करू जे एक दोसर तक बात पुगे और हमरा आरके सहयोग करि सकै और हमरा आरके गरीबके लागि कुछ करि सकी। हमरा आरके युवा छियै और हमरा आरके निर्णय लेना छै जे गरीब अखुनका अवस्थामे बहुत गरीबी छै। हमरा आरके ई चाहै छियै जे गरीबी हटाओ, गरीब को मत हटाओ। हमरा आरके ई कहै लए चाहै छियै और एते कहै तऽ हम विदा लै छी। गरीब आदमी छियै, ताहि पर हमरा अथी पड़ोसिया गर्दन काटै छलैए, पैसा मांगै छलैए। हम मजबूर भऽ गेल छियै। हम जत्ता सिलौटी कुटि कऽ गुजर करै छलियैए, नाक कान छेद कऽ गुजर करै छलियैए। ताहिके अलावा हमरा कोइ अथी नहि, साधन नहि छै, कोइ पैसा तैसा दैवला। हम अखन बैठल छियै, भूखे मरि रहल छियै। अखन राहत लेल आयल छी अहाँ? हँ, राहत लेल आयल छी हम। हुनुहुन्छ उहाँको घरायसी समस्या मलाई पनि थाहा भएन, तर मैले आज मात्र उहाँले भन्दाखेरि थाहा पाएँ। उहाँको नाम पनि हामीले टिपिसकेका थियो, तर उहाँ चाहिँ ढिलो आइपुग्नुभयो र अहिलेसम्म निरन्तर जारी नै छ। आउने क्रम जारी नै हुन्छ जबसम्म सम्पूर्ण 80 जनाको हामीले नाम टिपेका छौँ। जबसम्म उहाँहरू नआउँदासम्म जिनका हामी जिनका चाहिँ कन्टिन्युसली उहाँहरूलाई राहत राहत दिएर पठाउने छौँ। प्रदान करे के लेल इच्छा होय सत्यनारायण अहाँ एहि युवा उहाँको नाम सबसँ चाहिँ सम्पर्क कऽ सकै सत्यनारायण छी। शाह। हिनकर नम्बर अछि 98 51 20 92 67। फेर एक बेर सुनल जाओ, 98 51 20 92 67। ई लकडाउन बैशाख 3 गते धरि नेपाल सरकार जारी केलनि। 7 दिन के लेल आइसँ 7 दिन बैशाख 3 गते तक ई लकडाउन चालू रहत, से हम अहाँ सबके सूचित करय जा रहल छी। तऽ एहि लॉकडाउन अन्तर्गत अहूँ सुरक्षित रहू, अपन घर परिवार के साथ सुरक्षित रही आ दूसरों के सुरक्षित करी। भीड़ भाड़ में नहीं जाओ, सरकार के निर्देशन पालन करू। किएकि कहै छै जान है तो जहान है, अगर हम अहाँ जिंदे नहीं रहबै तऽ ई दुनिया के सुख। 8 नम्बर वार्डको अहिले वार्ड अध्यक्षले कसैले केही गरेको छैन। उहाँले आफ्नो तर्फबाट दिनुभएको छ गरिबहरूको लागि। एउटा मजदुरी गरेर काम गरेर खाने मान्छेलाई दोकानदारी सबै बन्द भएकोले अहिले राहतको कमी भएको। अहिलेसम्म वडाले केही सहयोग गरेको छैन? गरेको छैन, केही गरेको छैन। अनि तपाईँहरूले वडाका अध्यक्षहरूलाई यसरी सहयोग गर्नु भनेर भन्नु भएन? हामीले भनेको छ, भने पनि सहयोग गरेन, गरेको छैन। हाम्रो वडा अध्यक्ष मोहन जाधव होइन? होइन, हो हो, यहाँको चाहिँ यहाँको जयनारायण मण्डल। जयनारायण मण्डल। त्यो कारणले गर्दा उहाँहरूलाई उहाँ दिदी चाहिँ समाजसेवी हुनुहुन्छ। उहाँ दिदी भन्दाखेरि हामीले बुझ्नुपर्ने कुरा हो। विगत दिनमा हेर्दाखेरि उहाँ चाहिँ समाजसेवी यसरी नै गर्दै हिँड्ने हिँड्ने। एते कहैत हम अहाँ सबसँ विदा लै छी। नमस्कार। देखते रही विनय कर्ण यूट्यूब चैनल। बार बार धन्यवाद।